हम कुसुम झा मैथिली गीत आइएसँ नहि, हम बहुत जहियासँ गीतके गाबऽके आओर होश सम्हारलहुँ हेँ तहियासँ हम बहुत कहानियो सब लिखै छलहुँ हेँ, गीतो सब लिखै छलहुँ हेँ। तऽ कहानियो सब हम बहुत सुनायब आओर बहुत अथी गीतो सब, खिस्सा पिहानी सब जे अबैया, मंत्रो सब जे अबैया, जे सब अथी होइया से सब सब सुनायब। तऽ एकटा हम कहानी खिस्सा एखन कहै छी। एक गोटाके रहनि 5टा से बेटा रहनि। तऽ 5टा बेटा जे रहनि कि ने, तऽ सबके बियाह दान केलखिन, खेती बाड़ी सब एम्हर ओम्हर सब करथिन धरथिन। तऽ एकटा हुनकर पुतोहु एलखिन तऽ कहलखिन कि जे से पूजा पाठ करथिन। हुन बिना पूजा पाठ केने ओ हुनका मोने नहि मानै, पूजा पाठ करथिन मोने नहि मानै। तऽ पूजा पाठ जे करथिन तऽ सब हुनका ए ओ सब बात जे की करै छै, नहि करै छै, किया करै छै, एना करै छै, ओना करै छै। ओ बिना पूजा पाठ केने हुनका मोने नहि मानै। तऽ ओ महादेव माटिके बना कऽ देथिन, भगवान फोटो सब रखैत पूजा पाठ करथिन। तऽ ओ दिअरके कहथिन जे पूजा पाठ करू आ कनि हमरा चन्दा मीट लेब तऽ खायब, तहन हम खायब। तऽ हुनका दिअरके कहथिन कि अहाँ नहा लिअ, एना एना पूजा हुनका कहियो केनहे नहि रहथिन, तऽ पूजा पाठ हुनका बुझले नहि रहनि। तऽ ओ आब जे करथिन कि ने, तऽ ओ पूजा पाठ कऽ धऽ कऽ चनामृत लेथिन आ खाथिन। तऽ ओ जाथिन जे तऽ भाय सब कहनि जे अथी पनपियाइ लऽ कऽ जाथिन, जलपानके अपना सबके आब कहै छै, पहिले कहै छलै जन तन खेतमे जे काज करै छलै तऽ ओकरा पनपियाइ कहै छलै। तऽ ओ लऽ कऽ जे जाथिन सब भायके, तऽ सब भाय सब कहनि रे तोरा एते लेट किया भऽ गेलौ, ई किया भऽ गेलौ, ओ किया, ई की कहू हमरा भौजी की केलक, नहेलक सुनेलक, एना केलक। आ तकर बाद बादमे कहैया बाम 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 भ्रुक, बाम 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 भ्रुक। ओ सब भाय की करैत तऽ बाम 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 भ्रुक कऽ कऽ आँटी फेकथिन, ई फेकथिन, ओ फेकथिन, सब फेकथिन। सब जे फेकथिन कि ने, तऽ भोला बाबा पार्वतीके लगनि लगन चोट। तऽ कहथिन मौगीके जादे उतावला भऽ जाइ छै। तऽ पार्वती कहथिन गौरी जे महादेव ई की करै अहाँके भक्त सब, की करैया अहाँके भक्त सब, ई तऽ आँठी फेक फेक दैया, आँठी फेक फेक दैया, तऽ की करैया से अहाँ कनि। तऽ कहलखिन एकरा सबके सब चीज छै लेकिन बुधक अभाव छै, बुधक अभाव छै। तऽ ईसब बुझै नहि छै जे हम जे बम बम कऽ कऽ फेकै छियै तऽ महादेवके देह पर लगै छनि। तऽ एलखिन रूप धऽ कऽ, अपन विकट रूप धऽ कऽ एलखिन। तऽ कहलखिन तू सब की करै छै, एना एना फेकै छै, हमरा चोट लगैया, से मांग वरदान। आब ओकरा सबके एहन बुड़बक सब रहै जे वरदानो नहि रहै, की मांगब, की मांगब। कहै ए अपना तऽ छैन्हे नहि कथू, ई छथि एहन ओहन छथि, हमरा की देता, हमरा की करता, वएह कहथिन। तऽ फेर ओहिमे से एक भाय रहथिन कनि होशगर, कहलखिन रे से जाकऽ से अथीके पूछी कऽ भौजीके जे एना एना आयल छै से की अथी कहियै। तऽ ओ एलै कहऽ लए तऽ कहलकै यै से अहाँ ओ तऽ भगवान साक्षात भगवान छथि, साक्षात भगवान, हुनकासँ माँगू कोठा सोफा बुद्धि ज्ञान ईसब माँगू तऽ देता, ओ तऽ भगवान छै। तऽ ओ भंगिया भिखारी नहि छथिन, ओ हुनका किछु नहि, हुनका तऽ की नहि छै। तहन जाकऽ से मङ्गलखिन, तहन बुद्धि देलखिन, तहनसँ जाकऽ हुनका घरमे तऽ आयल आयल लक्ष्मी भऽ गेल। आ ओ की कहै छै भगवानके सभ गोटा पूजा पाठ सभ करऽ लागल। तऽ कहै छै सत्सङ्गे नीकके सत्सङ्गत धर्मके रास्ता बहुत कठिन होइ छै, लेकिन नीकके सत्सङ्गतिमे जाइ, नीक बातमे जाइ। कतेक लोक दूसऽ लगै छथिन, नहि दूसऽके। हर हर महादेव, जय मिथिला, जय मैथिली, हर हर महादेव। गलती सलतीके क्षमा करू।